नमस्ते। हम नूतन कर्ण पूरा मिथिलावासीके गोर लगै छी आ आइ हम एलहुँ हँ मधुश्रावणीके कथा लऽ कऽ, जेकि अहाँसभ हमर कथाके पसन्द करै छी आओर बहुत लोक रिक्वेस्ट कऽ रहल छथिन जे मधुश्रावणीके कथा कहऽके लेल। तऽ शुरू तऽ कऽ रहल छी, अहाँसभ कहब केहन लागल आ केहन हमर कथा अहाँसभके लगैए, जरूर कमेंटमे करब। तऽ मधुश्रावणीमे 3 टा कथा होइए। पहिल दिन पहिले नागपञ्चमीके, ओकरा बाद विषहाराके जन्म, ओकर बाद पृथ्वीके जन्म। तऽ हम एखन अहाँ सबके नागपञ्चमीके पहिले कथा सुनबै छी, से सुनू, केहन लागै जरूर कहब। तऽ नागपञ्चमीके कथामे एकटा गाममे एकटा बूढ़ी रहथिन। तऽ ओ बूढ़ी गेलखिन सरोवर नहायके लेल। सरोवरमे जखन ओ नहाइत रहथिन तऽ ओ कतहु हुनका आवाज जेना सुनाइ देलखिन, गे बूढ़ी, गे बूढ़ी कहि कऽ आवाज केलखिन। चारू कात चकुएलखिन, हुनका कतहु कोइ नहि देखाइ देलकनि। आ कनि दूरपर देखलखिन जे अथीके पुरनीके पातपर से 5 टा एतेक टाटा मने नाग साँप लह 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 कहै छथिन। तऽ ओ ध्यान नहि देलखिन जे साँप हमरा थोड़े बजेतै कहि कऽ। तऽ फेर ओ नहाय लगलखिन, फेर कहलखिन, गे बूढ़ी, गे बूढ़ी। तऽ ओ तकलखिन, तखन कहलखिन, हमही तोरा बजबै छियौ, से हम नाग देवता छी, महादेवक पुत्री छी, हम पाँचो बहिनी छी, जया विजया, आओर जे हुनकर सबके नाम रहनि पाँचो बहिनके सब नाम कहलखिन जे एना एना हम पाँचो बहिनी गौरीके संतान छी, शिव पार्वतीके। से हम मतलब आइ काल्हि खना नागपञ्चमी छै, से तू भरि गाममे जो कहियही सबके, काल्हि खन आङ्गन घर निपतै बहारतै, 5 ढाक माटि कोरि कऽ लेतै आर थूम बनेतै, ओहि थूमपर सिन्दूर पिठार लगेतै, दूभि लगेतै आ अथी घरके गेट सबपर से नागक चित्र बनेतै, ओकर पूजा करतै आओर घरमे खीर घौरजाड़ बना कऽ सब आदमी खेतै, नेबो खेतै आ एहि तरहे आ साँझमे से मूसके माटि बढ़ा कऽ आनि कऽ घर आङ्गनमे छिटतै। से सबके जो कही गऽ, काल्हि खना ई पाबनि छै, से करऽके लेल। तऽ ओ कहलकै, हमर बात के मानतै जे हम कहऽ जइयै गऽ? तऽ कहलकै, तू जो ने कहियही, जे मानतै से करबे करतौ। तऽ ओ गेलखिन बूढ़ी, सबके अङ्गना अङ्गना घरे घरे कहैत गेलखिन कि हे, एना एना हम सरोवरमे नहाइ छलियै यऽ तऽ देखलियै पुरनके पातपर से 5 टा साँप लहलहाइ छलियै, हमरा आवाज देलकै यऽ, तऽ हमरा एना एना कहलकै ई सब करऽ लए। तऽ गामक लोक कतेक लोक की कहलकै जे ई बुढ़ियासँ कहीं साँपो बतिएलैए, से झूठे बजै छै बुढ़िया, बाक लाइ फुसियाइवला बात छै, कथी बातपर ध्यान नहि देबऽके छै, ओहिना कहलकै, भऽ गेलै। आ कतेक लोक कहलकै, की हेतै, कहिए देलकै तऽ कहि दै छै, कऽ लेबै तऽ कथु खराब थोड़े हेतै। जब कहि रहल छै जे ओ महादेवक पुत्री छथिन शिव पार्वतीके, तऽ जरूरे कोनो बात हेतै, ताहि लऽ कऽ कहलकै, कहिए लै छै। बहुत लोक केलखिन, आङ्गन घर नीप बहारि कऽ आ पवित्रसँ ओकरा बाद से गोबर लऽ कऽ नागके चित्र बनेलखिन, माटिके थुम्हा बनेलखिन, ओहूके पूजा पाठ सिन्दूर पिठारसँ केलखिन, घरमे खीर घौरजाड़ बनेलखिन, सभ आदमी खेलखिन। तऽ एहि रूपे ओसभ केलखिन। साँझमे मूसके माटि, तऽ जे सभ केलखिन तऽ हुनका सभके किछु नहि भेलै, रातिमे खेलखिन पिलखिन, सुति गेलखिन। आ जे सभ नहि केलखिन, ओहो रातिमे खेलखिन पिलखिन, सुति गेलखिन। आ रातिमे जखन जे नहि केने रहथिन से भिनसरमे जे उठबे नहि केलखिन, सभ मरि गेलै, सुति गेलै, सुतले रहि गेलै। आब तऽ भरि गाममे हाहाकार मचि गेलै जे बाप रे बाप, ई बुढ़िया ककरासँ की बुझिके आयल छलियै, से देखी जे बनेलकै से जी गेलै आ जे नहि बनेलकै से मरि गेलै। कोनो जोग टोन जनै छी कि की? से ओहि बुढ़ियाके पकड़ि कऽ लए आयल। बुढ़ियाके कहलक, तू कतऽ गेल छलै, के तोरा कहने छलौ? से देखी तऽ आधा गामके लोक मरि गेलै। तऽ कहलकै कि हमरा जहिना कहलक हम तहिना कहलहुँ। तऽ जो तू, फेर तोरा अगर कहलकौ तऽ तू पूछही कऽ जे जे मरि गेलै से जीबैत हेतै केना कऽ। तऽ कहलकै, हँ, से तऽ हम जेबे करब। तऽ ओ गेलखिन ओहिठाम, पुछलखिन, देखलखिन तऽ ओहिठाम फेर ओहिठाम ओहिना पातपर रहथिन लहलहाइते। तऽ कहलखिन कि ए दाइ, कतेक बड़का बात हमरासँ करबा देलहुँ जे भरि गाममे लोकके कहलियै, अहाँ जेना जेना कहलहुँ तेना तेना, से जे सब केलकै से सब तऽ जिन्दा छै, जे सब नहि केलकै से सब मरि गेलै। तऽ गामके लोक तऽ आब हमरा नहि रहऽ देत, गामसँ भगा देत, अहाँ कहू हम की करू? तऽ कहलखिन, किछो नहि हेतौ, तोरो नहि किछो हेतौ आ जे मरि गेलैए तकरो किछो नहि हेतौ। से जे सब काल्हि खाना बनेलकै खीर घौरजाड़, ओकरा बासनमे अगर कनिको लागल हेतै तऽ ओ बासनमे सँ कनिक कनिक लऽ कऽ सबके मुँहमे खुआ देतै। अगर मुँहमे खुआ देतै तऽ सब जी जेतै। आ ओकरा सबके कहियै, फेर 15म दिन नागपञ्चमी छै, ओहि दिन ओसब ओहिना गोबरसँ अङ्गना घर निपतै बहारतै, पाँच झाँक माटि अनतै, थूम बनेतै, खीर घौरजाड़ सब बनेतै, सब आदमी खेतै, विष अथी अथी नेबो गारि कऽ खेतै, विषहारा कोत कहै छै। सब चीज बतेलखिन। कहलखिन, ठीक छै। तऽ एलखिन, गाममे कहलखिन तऽ सबके आङ्गनमे ओहि दिन से जे खीर घौरजाड़ बनल है, केकरो केकरो बर्तनमे रहै, तऽ कनि कनि सबके चटा देलखिन, सब जीव उठलै, जीव गेलै। ताहिसँ कहै छै जे नागपञ्चमी दिन जे अगर खाना बनबै छियै, खीर बनबै छियै, ओ बर्तन ओहि दिन नहि माजक चाही। ओ बर्तन प्रात भेने मजाइ अछि। ओहि दिन रोटियो नहि पाकै अछि अपना सबके नागपञ्चमीके दिन। तऽ ओकरा बाद फेर 15म दिन ओहिना ओसभ जे सब केलखिन से सब ओहि दिन नहि केलखिन, आ जे सब नहि केने रहथिन से सब फेर 15म दिन नागपञ्चमीके दिन सब आदमी नीकसँ ओहिना आङ्गन घर नीप बहारि कऽ सबटा पूजा पाठ पवित्रसँ केलखिन। तऽ पहिल दिन मोना पञ्चमी होइए आ 15म दिन नागपञ्चमी होइए दोसरका दिन। तऽ अहाँ सबके इएह कहब जे नागपञ्चमीके पूजा ओसब सब कोइ नीकसँ केलखिन, तब जाकऽ से सब फेर करऽ लगलखिन। ओहि दिनसँ सब साल सावन महिनामे नागपञ्चमीके अहाँ सबके ई व्रत होइए, सब आदमी करै छी, सबके घर घर होइए। तऽ ई छलै अहाँके नागपञ्चमीके कथा, आ दोसर कथा दोसर भागमे। तऽ गोर लागै छी सब आदमीके। जँ नीक लागै तऽ हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करब। सब कोइसँ आग्रह करै छी, जे सब केने छी प्लीज फेर दोबारा नहि करब, अनसब्सक्राइब भऽ जाइ अछि। आओर हमर पेज अछि, तहूसँ अहाँ सब जरूर। तऽ धन्यवाद।